बाहर से। हाँ, अभी बस पर से उतार लियो। ए। कते बड़का भऽ गेल ही? बहुते दिन पे लग। ठीक छै ने? हाँ, एकदम बढ़िया। अच्छा, जाइ छियौ। आ माय, गोर लगै बुआ, छी। खूब नीके छ ने? हाँ माय, नीके छियौ। केना रास्ता बाट ठीक से एला? हाँ, आब ठीके से एलियै। एहन किया लगै छ? ताय गे दाइ, लगै छ हमर बेटा खाना नहि खाइ छलियै। खाइत रहली गे माय, एके टाइम खाइत रहलियै। एहन मुँह कान किया लगै छौ से कहता। आब काम उम करैत रहलियै, बीच में मन खराब छल भऽ गेल। की भऽ गेल छलौ? बोखार तोखार छल लागि गेल। तऽ ठीक छी ने एखन कि बोखार लगिते छौ? ना, अभी ठीक छियौ। लाब लाब लाब, केहन ला, लगै छै, हम केहन अपने भऽ डालै गेल छी। छै। ला, चल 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 चल, हम घर चल, घर चल, चल घर चल। बेटा बेटा, केहन भेल छै? आब आब, बैठा बैठा। ले माय, तू बैठ। तू बैठा। केना हो माय हाल समाचार? तू बड़ केना छै? बढ़िआँ, ठीके छी। तोरे चिन्ता लागल रहै छलै हरदम, केना छै नहि छै, किछु नहि बुझै, केहन लगै छी से कह तऽ। ठीके छलियै। कही लए बुझले। कहै छियौ घर पर रहै। केहन भऽ गेल छै, बाप रे बाप, कते लटि गेल छै, केहन मुँह कान लगै छै। गै माय, गै माय, केहन के पोसलहुँ पाललहुँ, केहन भऽ गेल छै, केहन मुँह कान लगै छै। छोड़ ना माय। भगवान। कते ठीके लगै छी। छै अन्न एक रत्ती भेट नहि छै, खाली छलैया, काज करऽ पर लागल, खेनाइ नहि खाइ छलैया, तऽ हमरा चिन्ता एते लागल रहै छलै ने। खाइत रहली आ वही खाइके टाइम मिली है, एक बेरी खाइ पड़ैत रहल दिन में, एक बेरी राति में। अब काम करे पड़ी के माय, परदेश में तो इहे बात है। तू गामे पर रह, नहि जो कतौ, गामे पर रह। हम एहन दशा लऽ कऽ एना तऽ हम नहि जाय देबो, हमरा नहि नीक लगैया एको रत्ती, नीक चलि नहि मुँह एलियै। देह लगै छै। हाँ। एहन लगै छै। ए, कखन एलियै? हम था नहीं पैलियै। अभी अबिते छी। ए, ठीक है, आ ना रूम में, तऽ घर में आओ ना। आबै छी। जहाँ जहाँ तो जहाँ देखो की कहै छै, कनि एक रत्ती खा होतै माय। धो खा पी लए, केहन लगै छै। कते दिन पर एलैया, बहुत दिन पर एलैया। आ कहै छलियै अबै लए तऽ कहै छलै इएह अबै छी, उएह अबै छी, तऽ कहै छै बोखार लागल अइ। देखिए कथी से मिल के हमरा भैया लागी। भैया ले भौजी, सुनलिए, भैया आले या इंद्रजीत हमरा कहै छल। भैया आइला तो दूरा दरवाजा पर रह कि घर में चले हाक देबर तो हाक दौड़ के भैया से भेंट घाट कर दिक्कत है। भैया दूरा दिस है, जाओ अहाँ दूरा दिस। दूरा दिस है? हाँ, जाओ दूरा दिस। हम जाइ छियै, यही तक जाइ छी, कादर नहीं हम। भैया आइले, भैया आइले, भागल तेना एकरे लागी सामान लऽ के आइले। ई घर वाला हब हमरा आ एकरे लागी आइए। हाँ। कथी सब लेने एलियै हमरा लागे? आइए, चार्जर सब होइए, एकर मतलब मोबाइल लेने आयल छियै। ओ बाप, आइए, कहाँ है तऽ ये मोबाइल कहाँ है? साड़ी ला देले अहाँ कहले रही तऽ। आइए, ई तऽ खाली अहीं के कपड़ा सब है। हाँ, वही पेन के काम रही करे से कपड़ा सब है। तऽ साड़ी नहीं लाबि देली? हम कहले रही अहाँके जे केना के के लाबि दू? जते कमैली ने ओते तऽ हमरा शरीरे में खर्चा भऽ गेल। देखिए ना, केना नहीं साड़ी लाबि देलकै। ओहि जगह कहाँ दूर बड़ नीक साड़ी सब रहैया। बड़ नीक रहै छै तऽ पैसो रहै के चाही ने। तऽ ठीक है, नहीं साड़ी ओतऽ के लाबि देल, नहीं कोनो बात। चल वही जे हमरा कीन दूगा साड़ी, आ साड़ियो कीन दूगा। चलू, हमरा एगो कानो मेकअप बना दूगा। ये सुन तऽ, हम अयली है, हमरा मन खराब है। मायके हम न कहली जे हमरा मन खराब है। माय कहै छै हमर बेटा केना है, केना आयल है। ऐसे अहाँ अयली तऽ मतलब हालो चाल न पुछलियै। आ ई लेब, ऊ लेब, ई करब, ऊ करब, कानमे के बनायब, नाकमे के बनायब, मतलब हाल चाल तऽ मुँह कान तऽ ठीके लागे। अब कथी हम पूछियो? हमरा सामान कहूँ चलू ने कीन दूगा ना। हे भगवान। आइया, चलू ना अखने तऽ। जान लागी हम झंखै छियै, अहाँके सामान कतऽ से कीन दू? एकर बाद हमरा नहि कीन देबै किछु? तऽ पैसा रहती तब ने कीन देब। सब दिन अहाँ तऽ हमरा इहे बात कहै छी, आइ ना पैसा, काल्हि आइ, आइ अखन कमायो कैले तऽ अहाँके पास पैसा कमा ना। के अयलियै कि बुरा के अयलियै? कतऽ है पैसा? सब पैसा जते कमैली ने, कहली ने, हमरा शरीरे में देख जनली हमरा कथी भऽ गेल रहल से। कथी कथी भऽ गेल छलै से? मारे मन छल खराब। मन भऽ गेल। खराब भऽ गेल छै? झूठे के नखरा काटि लेलियै अखन एते मात्र जे मन खराब छलै भऽ गेल। अहाँके कहियो विश्वास होइए हमरा पर? उहे हमर मतारी है। अपन बेर खुशी से अइलियै जे हमरा लागी सामान होत किन किन के ले लियै। ए। ई कथी लाबि देत? अहाँ एकटा तऽ खुशी से चल अइलियै। के पॉकेटो नहि लऽ के अइलो। उहे ने, खुशी से अहाँ अयलियै। कि खुशी से हमर माई एलियै, खुशी रहती तऽ अहाँ वहिए बैठती, माई के कहती सारा बात। हाँ, आ बुढ़िया के गाड़ी में बेग खोला लगती, आ बुढ़िया देखती जे कथी सब लाबि देलकै, ओहि वही लागे। केहन बुद्धि है यहाँ के? आँय? केहन बुद्धि अब अहाँ अहाँ के बात हमरा एको रत्ती ना पसंद पड़त रही। अब लोग के अपना मन में नहीं सोचिए, लोग सबके जे देखैत रहे छै घरवाली के लागी जे कहूँ बाहर से आयल। नहीं नहीं, तो हम पूछै छी, हाँ, हाँ, पैसा अनूप है, गरगहना अनूप है कि हम अनूप छी? अहाँ तऽ छिथी छियै आँय, आ लोग के गल गहना नहीं लगाबी है। अहाँके- देखी तऽ वही काकी के बाहु बाहु नहि। ओकर पुतोह जे छकमक छकमक में जे रहै है। कथी भेल बड़े? नहीं भेल माय, नहीं कुछो भेल। तऽ चल ने, नहो गे, ना खो गे, ना जा ना दा ना खा ला। हम नहीं जाइ छी, दिउ गा यहीं केहन खाइ लगै लागी। छै देखै छै मुँह कान, 4 दिन से रास्ता में छलैया, गाड़ी में छलैया, झमारल छै, केहन लगै छै। कते सब दिन से तऽ ओ नहीं कहिया नीक छली से, सब दिन से तऽ उहे तसला के पेट। से नहि कहक, हम बेटा के फूल जकाँ पालने छी। ताहि दुआरे एको गो सामान लऽ कऽ नहि आयल। हमरा सामान तमान से नहीं है मतलब, हमर बेटा चलि एलै ने, ओकर ठठरी एलै ने, आ फेर देखियौ कते सुन्दर भऽ जेतै। चलो बेटा, नहा कऽ धो कऽ चलो खा कऽ, तऽ ओकरा खाली सामाने पाछा रहै छै पड़ल। चलो खाना पीना खा कऽ चलो नहा ले। ई बुढ़िया के जे देखो ना अखन कोन एते अथी प्यार जताबै है, मूड ऑफ कऽ देलक, सामानो नहि लऽ कऽ आयल। माय गे। हाँ। आइयो बैसल छै? की कहै छ, कह न। कहलियै भैया कतौ भेटो घाट नहि भेलै हमरा। गेलै नहाय धोय लए, खाय लए। नहाय धोय लए, खाय लए गेलैए? हाँ। तब आराम करती बुझाइए। हाँ, आराम करते ने। केहन देखी लगै छै देखलियै, आ की कहियो, नहि देखबही ओकरा, नहि पूछ, बाप रे बाप, देखबही जे हाँ हाँ केहन लगै छै, मोन खराब छलैया। आइ गे देखी ने, गेल छली भौजियो के पूछे लागी तऽ भौजियो जे एकदम झाड़ि झपट के बजलैए तेना केना, हमरा तऽ दिक लागि गेल तऽ हम चलि गेली बाहर। आ सुन न, आइ गे भैया के हम कहने छली मोबाइल आनि देब। चुपचाप रह, एहन बात सब नहि बाजे। उम्हर तऽ घरवाली सामान खोजै छै, बैग के देखलियै अथी सब खोलैत रहै छै, चेन सबटा चेन खोलै छै। भाय से लड़ै छलहुँ सामान कथी लए नेने ला, एम्हर तू मोबाइल ला छ परेशान भेल, मोबाइल किया नहि नेने एलै? तऽ कहै छै कि ने जे माय ताका अतरी आ बहू ताका पटरी। गे बुढ़िया, एना नहि बाज, बुझले? तूहू पिताइ, हम जाइ छी, बात नहि रहबै। हाँ जो, एकोटा कियो नहि देखै जाइ छै देह के जे केहन भऽ कऽ आयल छै, केहन भऽ कऽ नहि आयल छै।